हाँ हाँ बैठो बैठो। अरे कहियो करै छली? नहि नहि नहि, हम रियाज करिते छलियै तबे अहाँ जगा देलियै। नीने मे रियाज करैत रहै छियै। रियाज तऽ घर मे करे तऽ तू तऽ चौरी मे बैठ के करे। नहि नहि, हम नीने मे करि लै छियै, चौरिये मे बैठ के। ए तऽ लोग तऽ घर मे हंडी लोहिया लऽ के पीटते पीटते रियाज करे, आ तू चौरी मे बैठ के किछो लऽ के रियाज करै छी। ए मुँह छै ने, मुँहे लऽ के करि लै छियै, भऽ जाइ छै। मुँहे टा लऽ के रिचार्ज होइ छै, भऽ जाय। आ मुँहे टा लऽ के रिचार्ज कहि नहि होइ छै, रियाज होइ छै। रियाज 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 रियाज। आब कह सोचलियै हारमोनियम लेबै, माइक लेबै, होम थिएटर लेबै। आब गप लेबै के छोड़ू। आब गप सुनो ने, गप एना छलै, सुनो सुनो ध्यान से, गप एना छलै। आ ओहि ले तऽ 10-10 हजार, 15 हजार, 20-20 हजार रुपैआ चाही, ओते पैसा नहि छै। हँ ले तऽ ओ ओहिके छोड़। हँ बोलो। हम एना कहै छियै, तू गीत गीत गाबै छलियै ताहि दुआरे हमहूँ ओतऽ बैठ गेलियै। तऽ तू गीत गाबै छियै? हँ हँ, लोग आओर तेहने कहै छै कि हमहूँ गीत गाबै छी। तऽ लेन तऽ गीत सुनाउ ने एक बेर। ककर गीत तोरा नीक लगै है? मैथिली कि हिन्दी, भोजपुरी, कोन गीत लगै है तोरा? ए हम तऽ मैथिली से लऽ कऽ उर्दू तक। उर्दू तक? ए आ भोजपुरी से लऽ कऽ आ सन्नू कुमार तक, ओते दूके गीत गाबै छी। ककर गीत तोरा नीक लगै कहै? तऽ हमरा तऽ नीक लगै छै गौ, सबसे नीक लगै छै हम पागल मैडम तोहर नथिया पर, नथिया पर, नथिया टूटल सैया खटिया पर, ए सैया नथिया टूटल सैया खटिया पर। आ एगो हमरा ई नहि कहलियै जे ककर गीत हम गाबलियै। ए नहि, ई तऽ अपने पार्टनर के छियै, हमर दोस्त छियै, लुंगी पिन्ह के घूमे वाला। ए तऽ कोन दोस्त के? तऽ हम नामो कहबी तब ने हम बुझबै। ई अपने अपने जाइत भाइत के आदमी छियै, सन्नू कुमार मंडल। ए सन्नू कुमार मंडल, हम आइ काल्हि के सुपर स्टार छियै मैथिली के, ओकरो ने चिन्है छै सन्नू कुमार के। नथिया टूटल से खटिया पर, नथिया टूटल से खटिया पर, सब इएह गीत डीजे में बजबै छै। इएह तऽ हमहूँ नहि बुझै छलियै ककरा के जे सन्नू कुमार। आइ तू कहली तऽ हम बुझि गेलियै। बुझि गेला ने? तऽ आब ककरो नीक लगै है गीत? आब आब एकटा उ जे छै निर्मलिया, एगो कथी नाम छियै, धर्मेंद्र। हँ हँ वएह नाम छियै, धर्मेंद्र निर्मलिया। भेटतै तऽ कहियो कपार फोड़ि देबै, लेकिन ओकर गीत नीक लगै छै ने, ताहि दुआरे सुनै छियै। तऽ आब ओकरो गीत एकटा गाबि दियौ। ए ओकरो? ए गप ओहो ठीके कहलह। आब ओ कहैत रहै छै की बैठिए भैया, बैठिए बैठिए बैठिए। हाँ वहाँ पर तो दर्शक बैठ जाते हैं। वो गाता है का लटकतौगे पटकतौगे स्टेज पछौरा पटकतौगे, छौरी फूलल गाल तोहर कटतौगे। आब की कहैत रहै छै आ नहि कहैत रहै छै, लोग और सुनते तऽ चप्पल जूता लऽ के मारऽ लगतै, कहियो तऽ भागैके रास्ता नहि भेटतै। कहै छियै तऽ बात नहि बुझै छै। कहियो ओकरा मारि लगतै हमरा हाथ। हँ जाके हमहूँ तऽ कहै छियै, लोग आओर जाइ छै प्रोग्राम देखऽ तऽ घरेसँ 2-3 बोझ लाठी बान्हि के लऽ कऽ चलि जेतै मारै लए तऽ ठीक रहतै। ठीक रहतै तब। आब कनि नीमन स्वर छै ने, गाबै छै तऽ सब सुनै छै, डीजे मे नीके लगैत रहै छै सुनैमे। हँ हँ, ताहि दुआरे हमहूँ सुनि लै छी। आ अपन देखियौ तऽ सन्नू कुमार छै, भागवत मंडल छै, सरोज संत छै, ओते ओते मोटका मोटका गीत गाबै छै, ओते ओते बड़ बहुते 1-1 2-2 घंटा के व्यूज आबै छै, आदमी सब देखै छै यूट्यूब पर। से वकरड़ में आब की कहिए, अखनी सरोज संत गाबैत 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 ओते ऊपर पर पुगि गेलै, ओते ऊपर पर। हँ देखियौ एना के उठा के मूड़ी उठा के ताक जे टोपियो गिर पड़तै मूड़ी पर से। हँ हँ, तते ऊपर में पुगि गेलै सरोज संत। आब नेशनल अवार्ड में पुगि गेलै सरोज संत गाबैत गाबैत। ओ सब ये रोड पर गाबिते छै अखनी तक, आ ओ स्टेज पर पटकतो कहै छै, आ फूलल के फूलल फुलौना कहै छै, ओहिमे पुगै छै। नहि नहि नहि, ओहिमे तऽ कहाँ पुगतै, सरोजे संत बड़का भऽ गेलै आब तऽ तब गीत में। भागवत मंडल गाबै छै हे गे गोरकिया हे गे पतरकी, तऽ गोरकिया पतरकी ओ तऽ एकदम ठीक गाबै छै, आवाज छै ठीक ओकर। ई धर्मेंद्र निर्मलिया के देखी छै केना केना करै छै। हँ ओकरो आब गीत कनि हँ आवाज छै तऽ नया गीत गाबतै तऽ नीक लगैत रहै छै सुनै लए, कनि आदर रहै छै, सम्मान रहै छै गीतमे। तऽ ई कहै छै फूलल गाल जे कटतौ, ई के सुनै छै? आ लोकके सुनै छै तऽ आब लोगोके वएह नीक लगै छै। आब हमरा नहि नीक लगै छै तऽ हम कहै एगो गीत हम सुनलियै ककर ककर अवधेश प्रेमी के। ए कथी कहै छलै ओ? ओ कहै छलै दिने पर दिने दुनू लटके, आब कही लटके है दिने पर दिने, सएह नहि हेतै। ए ई तऽ हमहूँ सुनने छलियै, आइ तक तऽ हमरो समझमे नहि एलै दिने पर दिन कथी लटकल जाइ छै। इएह तऽ ओकरा मारल बाते ने बुझै छै। हम तऽ कहिते छियै सब दिन घरे से 2-3 बोझ लाठी बान्हि के लगत चलि जाउ मारे। आब लोक सब बाते ने बुझै। आब आबै छै तऽ जाइ छै 5000 करोड़, नहीं नहीं गलती भऽ गेल, गलती भऽ गेल। 5000 आदमी जैसे ओकर प्रोग्राम देखे ला। हाँ अवधेश प्रेमी आया है, अवधेश प्रेमी आया है, नाम सुनता है अवधेश प्रेमी आया है, दौड़ा दौड़ा चला जाता है। अब का करे। चलो हम लोग गीत संगीत सुनते हैं। आप लोग गीत संगीत सुन ले। मैथिली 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 एकटा अहूँ सुनाउ ने गीत गाबे लेलिए तऽ। हम ककर गाबे तऽ? एकटा किछो गाबि दियौ ने, धौकी जेतै देखै ले। कही गाब। आब वो सब आदमी गाबैत रहै छै। धर्मेंद्र निरमैया कहै छै आब दुनू फूल ओना फूलल फूलल छौ, आब फूल गाछ के काटै छौ, ई सब कहै छै। तऽ आप लोग किछो गाबि दियौ। तऽ हम ओकर गीते नहि गाबे, हम सनुए के गाबे। हाँ तऽ गाबि दियौ, हमहूँ सुनि लै छियै। बीन बजाबू ने यौ सजना, बीन बजाबू। वाह वाह। चांद नगर में आहा के ल जाब, चांद नगर में आहा के ल जाब, ओतही बीन सुनाबियै सजनिया, ओतही बीन सुनाब, प्रीत लगाबू ना यौ सजना, प्रीत लगा। आब कहै छै गलती भऽ गेल, कहै छै ना। आब लड़की कहै छै हम सुना दै छी अहाँके, गाबली एकदम ठीक गाबली। लड़की कहै छै कि बीन बजाबू ना यौ सजना, बीन बजाबू ना, चांद नगर में आहा कला जाब, ओतही बीन सुनाब ये सजनिया, ओतही बीन सुनाब, प्रीत अहाँ से लगाब ये सजनिया, प्रीत अहाँ से लगाब। कते नीक गीत कते नीक गाबै छै। आब ई के कहलकै? लड़का कहलकै। लड़का कहलकै आ लड़की सबसे पाछुआ गेलै, दुआरे लड़का आगू मे भऽ गेलै। हाँ तऽ ई कते नीक गीत भऽ गेलै। आब लोग और सुनै छै तऽ 4टा लोग के नीक लगै छै। ले लिअ लिअ, आब कनी बेर भऽ गेलै, कनी चलि जेबै तऽ ठीके रहतै। लिअ हम आब हमहूँ जेबै अपन घर साँझ। हाँ बेर भऽ गेलै, रौदा भऽ गेलै।